एहने एहने वीडियो सब अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले आबै, ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। ई गाछी सबमे कोन नया कारण लागि गेलै? की करबै, एहिना होइते रहै छै, मौसमके चेंज होइ छै। भोरसँ लए कऽ मुल्को बेर भए गेलै, अखनी तक एकोटा नहि कोइ मुसाफिर फसलैए। सब दिन जङ्गलेमे रहै छियै, आन दिना तऽ कोइ ने कोइ टकरा जाइ छलै, आइ कोइ नहि भेटलै। खाली गाछ वृक्षसँ कते हम असगरे गप करब, कोइ आदमियो सब भेटतै तब ने। कतहु नहि, दूर दूर तक कतहु कोइ नजर नहि आबै छै। कतऽ चलि बाजार से गाम कतऽ चलि एलियै भगवान, रस्तो नजर नहि आबै छै कोनो जिए, शायद एना जाय पड़तै। हँ, एकटा आदमी तऽ नजर आबै छै, ओकरे से पूछै छियै। ओ भाईजी, सुनो सुनो, की बात छै? आइ भरि तऽ जतरे खराब छै, केना छै, की छै, समझेमे नहि आबै छै। भाईजी सुनू सुनू। ओहो, देखै छियै एकटा तऽ आबै छै। सुनू ने भाईजी, हम शहर से आयल छियै। हँ। गाममे घुसि के देखियौ ने, रास्ता भटकि गेल छै, शहरके रास्ता कोना से पड़तै? अरे शहर तऽ एहिठामसँ बहुत दूर छै, अहाँ तऽ कतऽ ने कतऽ रोड छोड़ि कऽ ई तऽ जङ्गल चलि एलियै। देखू ने, एहन जंगल हमरा भगवान भेल मिल गेलियै अहाँ, प्लीज हमरा रास्ता बता दियौ ने। ठीके छै, अहाँ चिन्ता नहि करू। आ नहि यौ, कहै छी बहुत देर 2 घंटा से भटकि ठीके रहल छै ने। छी। सुनू, कहै छी अहाँके हम रास्ता देखा देब तकरे काम ने छै, रास्ता जी। देखा जी देब। जी। रास्ता देखा देब तकरे काम ने यऽ। जी। तऽ रास्ता देखा देब। आब तऽ ओना अहाँ दूर चलि आयल छियै, तऽ दूर तऽ चलि एलियै, तऽ आब अहाँके रास्ता तऽ लए जाय पड़तै। तऽ ठीके छै, चलू ने, हम अहाँके रास्ता देखा दै छी। देखा दियौ ने, अहाँके बहुत भला हैत, प्लीज देखा दियौ। हँ, हेतै हेतै रास्ता। 2 घंटा से भटकि हेतै रहल हेतै छियै। लिअ, यौ यौ, हमरे सङ्गे सङ्गे यौ। रास्ता तऽ अहाँ मतलब जङ्गलमे चलि एलियै, आब जायके लेल तऽ मतलब जे छै से आब तऽ लए जाय पड़तै। अहाँ जंगलके कर्मचारी छियै? हँ, हम एहि जङ्गलमे ड्यूटी रहै छै हमर, हम एहिठाम रहै छी। तब तऽ अहाँके नीक से रास्ता था हेतै। हँ, हमरा तऽ पूरा रास्ता था छै, टाइम तऽ कनि लगत, लेकिन मतलब जे छै नेने जेबै। यौ ने, रास्ता छै। किया कहै छै, रास्ता अरे देखाबू ने। यौ ने, जङ्गलके रास्ता नहि ठीक रहै छै, कतहु पिछड़ि तिछड़ि के खसि पड़बै। एहि दऽ कऽ चलू, एहि दऽ कऽ चलू, एहि दऽ कऽ। केना केना एना ओना करै नहि, छियै यौ? आब एहि दऽ कऽ छै रास्ता। यौ ने, देखा दै छियौ ने, हमर हाथ पकड़ू ने, नहि तऽ गिर पड़बै अहाँ कतहु। जङ्गलके रास्ता नहि ठीक रहै छै। हमरा नहि पकड़ै छै ककरो हाथ ताथ। आना सुन, हाथ नहि, अहाँके हाथ नहि ने पकड़ै हे, अहाँके कहै छी नियत ठीक नहीं लागैए हमरा। फक। हे, आना, कहै छी चलू ने, रास्ता देखा दै छी। नहि, फक। एहन आदमीके कतऽ कहाँ से एलै, हरायल बदलायल, कहलियै रास्ता देखा दै छी तऽ भागल गुरी। बात तऽ छै ने, ई ठंडाके कारण से हमरा लगै छै सब माछ बुझली ने माटि तरमे दबि गेल छै कि बुझली ने। यो यो यो, के छी? हँ, अपने। कथी भेल, कथी भेल, कथी भेल? कथी भेल? देखू ने, बदल अस्थिर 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 से को कथी भेल? देखू ने, के कोन मर्दवा भेट गेल रहे हमरा। बाजारके रास्ता कोना पड़ै छै यौ? बाजार के रास्ता तऽ ओना पड़ै छै, ओना जंगल कतऽ चलि गेलियै तऽ? देखू ने, भटकि गेल रही, रास्ता एकटा आदमी भेटल रहे, कहते रास्ता देखा दै छियौ। या देखू तऽ एना एना हाथ लगबैत रहे हमरा, देख। हाथ लगबै छल के छी अहाँके? उ लड़का? ओनी छै, ओनी छै, के छै एहिठाम नहि तऽ छै। नहि छै ओहन आदमी फेरो कोइ। बौआ सब चलते, अपनो आरके देखबै। हाथ लगबै छल, सही गप कहै छियै अहाँ? हँ। झूठ नहि ने बजै छियै? कसम कहै छी, हम झूठ लागै छी? देखू तऽ एना करि कऽ हम बोलि रहल छी। एहिमे तऽ एकटा कर्मचारी तना रहैत रहे। ओ कर्मचारियो चलि लगै छै गेलै नहि, गड़बड़ ओ ओकर जकाँ। ट्रांसफर भए गेल छै शायद। हमरा ककरो विश्वास नहि छै, प्लीज हमरा रास्ता बता दिअ। अहाँ देखू हपलेस नहि यौ, अहाँके हमहूँ भाइये लागब, बुझलियै ने? ओहन किसिमके हमरो ओहन नहि किसिमके सोचू। हमरो के नहि छै। अहाँ मन स्थिर करू, चलू तऽ हमरा संगे, पहिले पूछ के लड़का छै, चलू तऽ। चलू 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 तऽ। एकटा पे विश्वास करी तऽ एना हाल नहि नहि, अहाँ नहि अहाँ डराउ। हमरा हमरो के भाय मानू ने, किछो नहि भाय हेतै। चलू, चलू तऽ, चलू तऽ, नियति अहाँ चलू तऽ। चल तऽ बरे। साँचे कहै छी, वएह छियै, वएह छियै, देखू हेबे यहाँ, हँ यहाँ, हँ। की बात छै, की बात छै? ककरा ए ए, आना सुन, आना सुन, ए आना सुन ने, कहै छियौ, आना सुन ने, कहै छियौ, हम सरकारी कर्मचारी छियै, हाथ लगेबही तऽ कानून, सरकारी कानून लागि जेतौ। भेलै कथी, बात कहू तऽ। ई तोरा की कहलकौ पहिने से बात? ई कहै छै जबरदस्ती करै छै, अहाँ सबके सरकारी कर्मचारी भए कऽ एना करै छै? ए, तोरा ई हुलिया जबरदस्ती करे वाला जकाँ हुलिया बुझाइ छौ? यौ, कथी हम झूठ बोलै छियै? हम झूठ बोलै छियै? ओ झूठ बजै छै। उ कतऽ कहाँ से बौआ डहने आके चलि एल रहै जंगलमे। हम तऽ ड्यूटिए छै हमर जंगलमे, हम जंगल वन विभागके कर्मचारी छियै। ई कहलकै हम रास्ता भूलि गेल छी। की हेतै, की कहै छौ? हमरा हम झूठ लागै छी अहाँके? अकरा अकरा हम देखलहुँ, अहाँके कहलियै विश्वास नहि यऽ। अनंग के पकड़लियै आ कहलियै चलू अहाँके नहि तऽ जंगल अना के लड़की के नहि ने पकड़ै छै, एकरा पुलिस के हवाले नहि, अना छै, अना सुन, कहै छियौ, एकरा कहलियै जंगलके रास्ता नहि नीक छै, गिरती पर भी, ताहि दुआरे एकर हाथ पकड़ि कऽ कहलियै चल तोरा नन जे तही नहि भागलै। जे जाइ छियै हम लोकके कहबै तऽ हम ओकरा कुछो ओकरा अहाँ जरा तऽ ओकरा गलत पकड़लियै तऽ ओ तऽ उएह ने समझता। अहाँ तऽ कनि कर्मचारी आदमी भेलियै, कनि ओहि समझा दुआरे दितियै। ने हम कहलियै जंगलमे ई गड़बड़ भए गेल छै, रास्ता भटकि गेल छै, एकरा ने ने जाइ छियै सही से रास्ता लिए देतै। लिए लिए, बेसी बात नहि बनाबू। बुझि गेलहुँ अहूँके, अहूँ सबके बुझि गेलहुँ। बड़ा देखी लेतै, हम जाइ एकरा छी। मतलब जे छै से गलत चलू ना, गलत ना, चाची, फहमी आब भए चलू गेल। चलू, हम लोग बाटो देखा दै छी, अहाँ टेंशन नहि लिअ। लए दऽ, लए दऽ, एकरा बाटो देखा दियौ। ठीक छै, ठीक छै, चल, अपना बाटो देखा दै छियै।